दाइला ना हो बाबा ढोरी पे गोदन मा, ढोरी पे गोदन मा हो बाबा, हाथ पे फूलन मा, गोदाइला ना हो बाबा ढोरी इतना पे करे से गोदन मा। गुदगुदी लग रहा है। दूर क्या बोलती, गुदगुदी थोड़ा लगती तो इतना बोलती, चुप रहिए ना, गोदने दीजिए। अच्छा बोले। हाँ। आपका कन्या का क्या नाम है? कछबी। कछबी? कछबी क्या? कछबी देवी। ओ देवी। हाँ। कहाँ पे लिखवाना है, ढोरी पे कि सीना पे कि हाथ में कि माथे पे? हमको ढोरिए पर लिखाना। ढोरिए पे? हाँ। क्या बोले? कछबी देवी। कछबी देवी। कोकर का बाबू साहब। छ बी कछबी। बाप रे बाप, इतना दाबते हैं जे दुखा भाई। चुप रहिए ना बूढ़ा, काहे बोलता है इतना? कछबी बाबू देवी। साहब। चलिए हो गया। और कहीं लिखाना है? या तो थोड़ा हाथ पर रहले। हाथ पे किसका? गर्लफ्रेंड का नाम? हाँ। क्या हाँ, नाम है बाबू। गर्लफ्रेंड का? हौ, हाँ, तू बाबा। की कर रहल छा कतऽ? ई नाम लिखबै छियै। अरे, ढोरी पे नाम हाँ। लिखा है कछबी देवी। तोरा माय के नाम लिखा रहल छै कछबी देवी। बुझक बुझक, माय के नाम तू किया लिखेलक ढोरी पर? हमरा याद नहि ने रहै छै। बाप रे। चलिए हौ ठीक है। याद केना नहि रहता तोरा? आइ एते याददाश्त तोरा कम भऽ जाय। हँ, हमरा कोई पूछ देतै तऽ हम की बतेबै? बुझक बुझक। ए बूढ़ा, तू कोनो मौगी छहक से सै के नाम बतबै में तोरा ए लाज बूढ़ा, लागल? 500 रुपया निकाल। 500 रुपया कते गौआ? 2 किलो धान हम दे देंगे खरियानी में। अरे बाबा क्या बोलती, गोदना का हुआ गोदना का, हाय हाय मैं भिखारी का धान ले लेती। बस। हाँ? कौन हुआ तो नहीं हुआ वो है? ना ना, 500 रुपया देती। हाय, 500 तुम कौन रुपया होती? इतना का 500 तुम रुपया कौन दे होती? अरे तुम हम- साइड होती, बूढ़ा को मैं पकड़ती। ए बूढ़ा, 500 रुपया निकाल रहे, हाय हाय। 500 नहीं देंगे। अरे क्या बोलती रे? देखा देखा देखा। चल, गोदना गोदा लेती है तू पैसा है, नहीं चल, अरे बाप, लाया दारू तोड़ दे। डर तो नहीं ठीक करता तोरा। हाय, तोरा के कहने छला गोदबै रहो? के कहने छला? देखे छले लोग सबके गोदाबै ताबू गोदा हाँ, लेलियै। लोग सब एरोप्लेन में घूमते तो तू चल जा घूमै ला एरोप्लेन में। चले जब हंसती रे। ए 500 रुपया देती कि नहीं देती? 500 रुपया नहीं देंगे। काहे नहीं देती? ए, मेरे को चल, नहीं चल, जानती रे, ए, नहीं जानती। आ जाना छपरा पे रे, सर जी, छपरा स्टेशन आ जाना, तब तुमको बताती। ढोल सरकार देती। हाँ समझती। आपको के ढोल सरकार देंगे। ए, क्या मैं बोलती बुझा ना, मेरे पीछे नहीं करती तू। बाबू के धोती कर दियो ना, बाबू के धोती कर अरे, तू ज्यादा बोलती, तू ज्यादा बोलती है बूढ़ा। हट। एक जगह है। देखती देखती रे। ए धोती दे दीजिए। क्या बोलती? बेइज्जती वाला बात है। मेरे को जानती रे, रे जानती रे, हाँ? जानती मैं कौन हूँ रे? अभी एक फोन करूंगी ना तो छपरा से 10 गो लौंडा आ जाएगा यहाँ। तू देखती मैं बुलाती क्या? ओहन बात। बुलाती? अरे ए, दे दीजिए ना। ले, लोग की कहते? जा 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 ए, नहीं, नहीं, नहीं। हाय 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 जा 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 अरे बाप। बाबू हो, बाबू हो, चल, चल, खोले हो। जा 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 चल चल। हाय ए, देती कि नहीं देती 500 रुपया रे? जा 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 देती कि नहीं देती? तू ये जानती, खाली आ जाती तू। हाँ, तू आती तो हम तेरे को बताती, तू मेरे को नहीं जानती। बाप रे बाबू है, दोनों बाप कुत्ते से बदल के की कहियो बौआ रे? 500 देती कि नहीं देती? तू 500 देती कि नहीं देती? देवी कि नहीं देती? ए बूढ़ा, ओल दे देंगे, ओल दे देंगे। दिया दिया 500 रुपया दिया थी, जल्दी देती, गोर लगे छी, जल्दी देती। तू मेरे को नहीं जानती, गोदना गोदाली आ 500 रुपया देने में छाती फटती। हाँ? धोती दे दीजिए। गाँव घर के लोग सब देखने हेतै की कहने हेतै? बाप रे बाप। जल्दी निकाले, हाँ जाना है आगे, जल्दी निकाले। तेरे का कहने पे हम दे दी धोती, नहीं तो बूढ़ा को तो हम ऐसे घुमाती। जल्दी निकाल, हे जल्दी निकाल। कहलहुँ कि अहाँके हाथ जोड़ै छी, पैर पकड़ै छी, कनी कालके बाद अहाँ हमरा बथानिए पर आयब आ तकर बाद ए, हाथ अहाँके जोड़ै दऽ छियै। देब। कनी कालके हाथ बाद जोड़ै अहाँ आयब। कहाँ पे आती मैं? कहाँ पे आती? अरे बथानी पर, हमर बथानी देखने छियै? नहीं, मैं नहीं देखती। अरे कहबै ककरो, कहबै अहाँ झूना लाल के बथानी पर जायब तऽ अहाँके बता देता, आयब अहाँके दऽ देब। ठीक है, मैं चलती। मेरा मोबाइल नंबर लिख लो। क्या नंबर है? 900333। ठीक है, बोलती तो मैं आती। चलती है रे बाबा। ठीक है, अगले बार ठीक से है। ध्यान रखना। दे दे। हाय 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 हाय। मारबै ई छए गो नंबर बता के गेलै हन, बुझलखौ बाबू? आँय, छए गो नंबर होइ छै? तऽ छक्का के- ओ छक्का नाम है तऽ ई आर छए गो नंबर बतेलकै, बुझहक। आइ तऽ दुनू बापूत के नंगा कऽ देने छलै, गाँव घर के लोको सब देखलकै बाबू हौ। हँ बुआ। देखबो केलकै कोई गाँव घर के लोक आब सब। देखबे केलकै तऽ की करबी? बुझलक तऽ शुक्र मनावा कि कच्छा पहिरने चलू तें, नहि तऽ सबटा आइ देख तब ओ तऽ नंगा कऽ देलकै एक लेकिन नहि कऽ देलकै। से तऽ कऽ देलकै बाबू। हँ। तोरा नंग हम एहि दुआरे आयल छलियौ हँ, बाज ने बुआ। कि लोल पटकी दे आइ आबि रहल छै, बुझलह? पटकी दे? हँ, लेमहानो साथ में आबि रहल छै। लम्हानो आबि रहल छै ने साथ मे? हँ। तऽ घर पर कहि देली ने? हम तऽ कनिया के कहि देलियै। हँ। दालि भात तरकारी हँ। आ पापड़ छानि देतै, चरौरी छानि देतै आ तकर बाद तरुआ बना देतै। आ कहलियै की बाबू? हँ, बाजू। अखन तऽ जे हेतै से हेबे करतै। हँ। लेकिन पाहुन परक आबै है, कनि मीट मांस नहि बनतै तऽ केना हेतै आँय इसैन बिसैन तऽ बनबाक चाही ने ताहि दुआरे पाइ दहक ने किछु से बात छै हँ तऽ मंगा देबै ने साँझमे साँझमे मंगा दै हँ, हँ। की ठीक नहि छै, हेतै तऽ मुर्गे कटबाके कोनो चीज तोरा जे मोन हेतौ से मंगा दे साँझ ये हाली हाली चलू ना नहीं तो खाना सब ठंडा जैतै अरे आराम से चलो ना बाबा आराम से नहीं चलो तो छमर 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 के चल दाई रही के है। दाई अहाँ के नहीं पता ये हम भैया के सवेरे सकाल फोन कर देले छलिए कि कह दियो भौजी के मीट मछली मुर्गा और असियाना चावल के भात लंबा लंबा जल्दी चलू ना खाना ठंडा भ जैतै के हाँ, दाई हाँ, के दाई खाना भागा जा रहा है चल ही तो रहा हूँ देखता हूँ ना क्या बना के रखी है क्या ये नहीं बना के रखी है, अहाँ के नहीं देखूंगा। पता ये देखूंगा मैं हमर भौजाई लाखों में एक है लाखों में एक जेहन हमर भौजाई है ओइसन भगवान सबके भौजाई दे अरे सबके ज्यादा भौजाई बड़ाई दे। मत कर हाँ। लाखों में एक है बड़ाई करती है उ, बड़ाई अहाँ के तऽ बड़ाई। एनाही होइत रहैया हमर भौजाई नहीं तऽ कोई नहीं है दुनिया में कोई नहीं हमर भाई भौजाई नहीं वो तो जा ही रहा हूँ ना देखूंगा ना कि कौन है कौन नहीं है दुनिया में तो जा ही रहा हूँ देखूंगा मैं से तऽ हम लाखों में एक छियै छियै हम लाखों में एक हमरा सन के कोई छै छै कोई हमरा सन के हम्म, गेदा गेदा हमर ननद सखी सखी आ रहल है सोच के दुनू प्राणी कि जायब नहीं हर में त ई खायब रे ऊ खायब नीक नीक खायब से त हम सखे में आग लगा देब सखे में आग लगा देब हम खैहा सखे सखी खैहा नहीं पेट पर डराम गिरलो त फेर कर दिला कियाकि ई हमर तीसरे थारी छै अखन तक तीने बेर भेलैया आ ओहोमे की तऽ आधा निकालि कऽ टोकनामे सँ राखि दे चोरा कऽ तोरा के राख लेलिए टोकना ओने ढंढना रहले खलिए खलिए ढंढना रहले बाबू समय नहीं छै तुरंत तोरा समय छै अखन के तू निकल जा एना कर ले ले झोरा ला झोरा ला आ तू चल जा मुर्गा हेता त मुर्गा कटवा ली हां हाँ। आ नहीं त खसी का मांस हेता त खसी का मांस 1 किलो ल लिया बुझला खस्सी अखन के? के राखि लै छियै ठीक छै माइन के दऽ दै छियौ हाँ, हाँ। आखिर राखि ले औ तो साँझ में तऽ बना साँझ में बनल जेतै ठीक छै हम जा रहल छी जल्दी आइहा तू ठीक छै हम जल्दी आ रहल छी ठीक छै हाँ जा जा। कहाँ गेलू ये खाना पीना मरबै अतः तऽ कुछ बने है कहाँ आइए देखहक अतः है पड़ल हैं? आइए अतः जे छियै पड़ल खाना पीना बनतै ना है कतऽ से खाना पीना बनते अपने दर्द के मारे मर रहल छी बुझा हाँ दर्द के मारे हाँ यार अरे की भेल तेहन बजरा ने कल पर गिरली से डर लगे हमर टूट गेल डाँर टूटि गेल? हाँ बुझा पिछड़ गेलियै कल पर ये हाँ यौ ये भगवान हाँ मर रहल छै हमरा ये। उठऽ के होश नहीं यौ ये कनाइतो कऽ के होश कऽ के ओतऽ चूल्हा लग खाली बैसू ने हम ओरिया ओरिया दै छी अहाँ सब धाय धाय के कऽ दियौ यौ हमरा उठि के बैठल नहि जाय अहाँ कहै छी चूल्हा लग बैठला हमरा बुते नहि होत अइये तऽ नहि होत अइये हमर बहिन बहिन होइए तऽ भुखले रहतै आँय मना कर दिनो फोन कऽ के कहि दियौ बुझा। नहि एथिन दोसर दिन एथिन आया उ घर से विदा भऽ गेल है कऽ आ तकर बाद हम मना करबै ओकरा आँय, की कहतै हमरा भैया मना कऽ देलक नहि आबै से देखो हम अपन रिस्क नहीं ल सकै छी अपना जान पर में हम अगर एनी ओने कुछ करब हम जान से हम चल जाब तब की हम की करब हम और भाई अहाँ तऽ असमंजस में हमरा फंसा देलहुँ असमंजस में फंसा देलहुँ आँय। जो भाई आब की करिए हम की करिए आँय ना मर्दवा की करबा सबटा ने की एकरा पे पानी फेर देली त हमरो नाम ने चार पटे वाली हमरा तऽ किछु समझमे नहि आबैया कथी करू नहि करू कुछ नहि समझमे आबैया गदैया गदैया ये होश नहीं है मुँह मान दू कन कोन नहीं आइ दू एक साइन दै छी अहाँके लगा दै छी अपन आराम करबे त सब ठीक होते है बुझ बिना आराम के लिए नहीं ठीक होए वाला है हो भाई नहीं ठीक वाला है बिना आराम के लिए हाँ रहना मन से रहना हमरा ठीक के होते खाना पीना बना के देब तोरा बहिन के खाना बहिनोई के खाइला